जीजाजी, मेरे जीजाजी, मेरे जीजाजी। की देखैत रहै छ मोबाइल में? फोटो खींचे छै, खींचबै? पोज दियौ तऽ। पोज। एना वाला मुँह फुलैयौ ने। आइयो हमरा से सुन्दर लगै छै अहाँ। ओ बाबू गो, ई बात जे कहै छै ने तऽ हमरा तऽ रुइया रुइया खड़ा भए जाइए, देह सिहरऽ लगैए। आइयो फेयर लवली लगौने छै की? बड़ी अखनी निखार जगल छै ने। कहाँ देखू ने, देखू ने फोटो। अरे बाप रे बाप गो बाप गो बाप। फेसबुक पर डाल देब, लाइक बाप कमेंट रे, हमरो- वायरल भऽ जेबै। यहाँ तऽ आसमान के जेना बुझि पड़ै छै अप्सरा रहै इंद्र लोक के। वायरल कऽ दू टिकटॉक पर धऽ के। दए दियौ ने, लोक देखतै ने। छोड़ी सब पसन्द करत। भाय, हमरा नहि पसन्द, हम ककरो नहि पसन्द करबै, से बात बुझै छियै। हमरा मनमे सेट भए गेल छै ने। तुझको ना देखो तो जी घबराती है, देख के तुझको दिल को मेरी चैन आती है। ए साला, ई कतऽ चलि आबै छै कबाबमे हड्डी। साला, ई पीछा किए नहि छोड़ैत रहै छै? कोनो ना गप करैत रहै छै तऽ इएह चलि आबै छै कोनोसँ। घबराता है देख के तुझको दिल को मे भैया गो, तू रहिए तऽ। रे तू एना कतऽ जाइ छी रे? हँ, मनुष्य एला धरफड़ाइ छली रे। एगो जड़ी बाली काकी के बकरी खेत में रे, ओहिठाम से नहीं देखै छियै, तू लाबले वएह हम देखै छियै जे बान्हल छै केना रामचरण भैया अंगना में। दिमाग खराब छै तोहर रे, बुझै छी ने कुछ? हम कथी लए लाबबो बकरी रे? सब कंगना में ताकलिए, पूछलिए, कोई नहीं कहै छै, तऽ हम कहलिए वएह शायद बान्हल हेतै पकड़ि कऽ। हे रे, तऽ बकरी जकर छै तकर छठि करतै, जकर तकर, तऽ हम की करबो? तऽ झलही वाली का की डुमराही वाली के बकरी रे? नहीं बान्हल छै तऽ। चल, तोरा विश्वास नहि छौ, चल देखा दै छियौ। रन ठोट आई नहि। चल ने देखा दै छियौ, ठोठियाबही नहि। जीजा कोनो बेजा नहि कहै है, कोनो न कोनो भाँस सब दिन चलि अबै है, कथी है? चल न, चल न देखा दै छियौ। कथी ले धकिया? चल न, बकरी देख न, बकरी। भेल नहि छै तऽ छोड़ि ने दे। शंखा तोरा बेमारी हटि नहि हेतौ, बड़का बेमारी होइ छै शंखा। चल। वहाँ वहाँ ना नहि ने ठोटियाई। ए धैले धौल धए देबो। नहि छ छै, नहि छै। ओहि घर माता की छ? नहि छै गो। हे, ओहि घर माता की छ? नहि छै कोनो। चल निकल। एगो तऽ ठोटियाई नहि ने। चल। तोरा गाँव नहि देखै छियै। जनरेटर रे, जनरेटर। हाँ, क्या छी गो? अरे तोरी के लमका घर में छी रे। अब गोर लागै छी गो। नीके रह। घर बनेलही? हाँ, पटहा और रहे ने, गरम तऽ तते छै ने गो। या ने, बैठ ने। नहि नहि, एतऽ या ने कहै छियौ। ओ, तोरा जे कहने रहियौ रोड पर ओहि दिना, 15 दिन भेलो ने भेलो, उ काम सपरल? हाँ गो, ए बागो बा, पूरे लागल छै ओकरा पर, पूरे लाइन में लाबि लेने छै। और 2 दिना रुकि जेबी, चलि जेतै लाइन में पूरे। घरमे तोरा कोनो चीज कमी छौ तऽ चट दऽ कऽ दए कऽ बनबा दै छियौ, लेकिन उ चीज नहि छोड़ी। उ जे छूटि जेतौ तऽ बुझि ले, तू कहियो जे कोनो काममे पकड़ेबही तऽ तब हम सहारा नहि हेबौ, तऽ से बात बुझि ले। जल्दी कर, तुरन्त कर। राम खेलानो छै ने, ओकरा पर हम बहुते दिनसँ लागल छी। उ ओकर मन जैसे ठीक भए जाय से काम कर। आ उ कोइ फिराकमे छै सेहो बात हम बुझि रहल छियै, लेकिन काम पहिले तू होशियारीके साथ कर। हाँ गो, ठीके कहली गो। जो ने, जो ने तऽ, चल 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 बोले, चल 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 चल। दीदी आरके बुझा आबैमे लेट लगतै, हमरे खाना बनबऽ पड़तै। कते छोट छोट जरना है। जैसे दालि भात बना लेबै, गरमे गरम खा लू। सबसँ पहिले दालि भात हमर फेवरेट है खाइमे। गरम कते लगे है माय गे, चूल्हीमे बनबै तऽ हमरा बड़ा झाँव बुझाइ है। जीजा, खोलू ना, देखते लोक तऽ कथी कहते? जीजा नहि, हम अहाँके घर वाला छी तऽ ताकू ने माता। खोलू ना, लोक कहते तऽ कथी कह देखलियै अहाँके कोन जीजा छलै? हे, अहाँके दिमाग नहि करत ये? आगो तोरी, कते अफसोस में कथी लाबै छी, एते रिसाइ छी कथी लए? कथी रे से तऽ कथी अहाँ पूजा करू थाली लऽ के? चुप न। और किछु कोइ भौजी और के भैया आर के? भैया भौजी गेलै बाजार। बाजार? हाँ। गो, अकेले छियै? हाँ, अकेले छी। तब अपना साथे काम धोत तोरी के कहू बाबू। चलू ने कोनो ठाम बैठबै। हे, हमरा बैठला फुर्सत नहि, हमरा खाना बनबै के। प्लीज, कम से कम एको मिनट के बात हमरो सुनू ने। एक रत्ती बैठबै, एक रत्ती गप करबै यौ। बड़ी दूर के आदमी छी हम, अहाँ खातिर हम जान लगा देने छी। अहाँ कोनो बात के वैल्यूशन नहि करै छी हमरा प्रति। कैला हल हमरा लग जान देब? आँय, के छै माँ के से? चलू ने, बैठू ने कोनो ठाम, 2 मिनट बात करू ने, तकर बाद बुझलियै तऽ के मुद्दा पर आउ ने, बात कथी है से कहू ना। गोपा के छियै हम ओतेक तक अखनी बुझै लए नहि ने जाउ अहाँ। गोपा हटू तऽ ई जरना अपना साथे हे तोरीक नहि तऽ अपने जरना खातिर बोलो से अहूँ जे छियै ने आओर कोनो काम यऽ तऽ हमरा जब ना कहू तऽ। पागल भऽ गेल बुझाइ है, धन चक्कर सब कतऽ से चलि एलै, कोनो बात है गौबा और कुछो यह काम करेला? नहीं, कथी है बात कहू ना। अतबे काम करना छाल करेला? हाँ, अतबे काम है। गौबा ले चलू तऽ कते दिखे गाय में गेलै गौबा, अते कहू तऽ परेशान होइ छै अपना से। बात कथी है बाजू ना। चलू ने जाब 2 मिनट बात नहि करबै बैठ के, कथी करबै अहाँके से कहू तऽ पहिले हम। ठीक है चल। चलू ने एगो बागो कहियो नहि एहन के कहने रहियै चलू बात करबै, कते तक कले जाबै हमर से। कथी कहै छी तखनी बोलू। गौबा आब न कहबै, आब तऽ बैठू ने तब देखियौ ने, आब सब चीज कहबै की बात छै कथी ले बाप रे अहूँ जोगता जाइ छियै ने। बैठबे कतऽ, अहाँके कपार पर बैठल छियै, बैठले तऽ छियै, कहू ना। ओ बागो केहन के बजले बैठले छियै, हाय रे होठ लाली हाय रे कजरा जान मारे तोहर टोपी से घाघरा ये गोरी। तऽ हम घघरा नहि पहिरने छी, सूट लगौने छी। ये गोरी गो तोरे अहाँके होटलाली जे चप चप करैया ने। हे बात कते बाजब। कहलू की हे जे अहाँ हमरा सोचै छियै ने, अहाँ जे पर हमरा प्रति अहाँ माथामे दिमागमे ओ हम नहि छी ओहन किसिमके आदमी। तऽ केहन किसिमके आदमी अहाँ मने मन हम ई सोचैत रहियै जे शायद ई हमरा भेड़सक लुच्चा लम्फरमे गलती दैत हेतै भेड़सक, अहाँ हम अन्दाज कर देली, लेकिन ई अहाँ जे सोचै छियै ओ बात नहि छियै। हमारा माथा हैंग होय है, बात कथी है बाजू, खाना बनबै के है। भले हमर मुँह कान नहि नीक हेतै, हम दिलके बड़ी साफ छियै। एकटा बात बुझलहुँ, अहाँ खातिर हम चोरी चाँचर कतऽ कतऽ ने घरमे टाका पैसा सब लए कऽ बर्बाद कए दै छियै, आ तब अहाँ हमरा प्रति एको रत्ती ताकै नहि छियै, कथीके कमी छै हमरा से कहू तऽ? ओ खानदान घरके बेटा गोर लागि के कहै छी, कहू बात कथी है हमर विषयमे तऽ नहि बुझने छियै, अहाँ तऽ कहबै तब ने बुझबै यौ। तऽ कहू ने कोन बात है। अहाँ ओना नहि बुझबै जाबऽ कहबै नहि ताबऽ। देखियौ हम खानदान घरके ओ खानदान घरके छी बेटा, हम बापके एकटा बेटा, हमर बाप कखने 10 गाममे 10 गाममे लोग ओकरा कोनो भी बात हेतै तऽ हमरे बाप जेतै तबे ओ सफल हेतै। एने तऽ एक हमरा देखियौ 5-6 बीघा जमीन अपना के छै जे दोसर से करतै? 5-6 बीघा जमीन ताहिमे से देखियौ 1-8 बीघा अपना करै छै तऽ करै सब लगल छै, खसले छै, कतेक खसले छै, खेत नहि करै छै ने, आ ओहिमे कथीके कमी रहलै से कहू तऽ? कोनो चीजके कमी नहि छै। तऽ हम कथी करू? ओ जे यऽ ने अहाँके जीजा, हाँ जीजा अहाँके जीजाके बाबूजी छल, ओ हमरेमे छल, हम नौकरी चाकरी कते दिन करलक, ओकरा भए गेल तऽ अहाँके जीजा ओ हम यानी कि ओकर घर परिवार हमरे लगसँ चलै छै ने, मेहनत कऽ के खाय है सब चीज गोबा ओकर हमरे लगसँ, ओकर परिवारके चलते कोनो हैत दुखे बेमारी कुछो हैत कपारे तपारे दर्द तऽ दौड़ कऽ हमरे लगसँ कर्जा लए जायत। रहलै पढ़ल लिखल वाला बात, हैं ओहोमे हम अनपढ़ गवाह नहि छियै, 12 पास करलहुँ आ 13 मे जायवला छी। हे भगवान जी, 12 पास कऽ के 13 मे जायवला कते मूर्ख चपाट है। ओकरा इंटर पास कऽ के कहै कुछो बैचलर तैचलर करै छै के पागल कहाँ के, 12 मे जाके ओहो ने बुझै छियै। गौबा हम कहिते रहै छियै तब हम अहाँ ओना से कहि दै छियै धाँसि ने, वएह इंटर कहलियै ओ पास करि कऽ तब हम कते की करि लेलियै आ अहाँ ओतै कहै छियै। देखियौ अहाँके भाषण हम बहुते सुनि लेली, आब मेन पॉइंट पर आउ, बात कथी है? गौबा मेन पॉइंट इएह रहलै, हम अहाँसँ प्यार करै छी, बहुत प्यार करै छी, दिलोसँ ज्यादा। अहाँ हमरासँ बियाह जे करि लेतियै ने तऽ अहाँके हम की करेतियै की करतियै कतऽ कतऽ जेतियै, एकदम मखौल वाला कुर्सी। ओहो ओ बात छै, प्यार करै छी हमरा से? अच्छा, लेकिन हम अहाँ से प्यार नहि करै छी, बुझलियै? हमरा ई लव तमे कोनो इंटरेस्टिंग नहि है। हमरा से प्यार नहि करै छियै? नो। यदि हमरा से अहाँ प्यार नहि करै छियै तऽ हम जान दए देबै। दए दियौ। हँ दए दियौ। अखनी हम मरि जेबै जे हेतै से। दए दियौ। मरि जेबै ताइ। ए सुनू ने, कोन बजै छै? मरे के हवे ना तऽ कोनो ओहन ओना मरू जे मरि जाउ, एहिमे कथी हैत? आँ एमने मरबै? गौबा एको दा कहै छै अहाँ नहि कपार कान फोड़ू, अहाँके की कए दी तऽ की कए दी जे नीक हेतै अहाँके? की कए देतै? ओ गाछी देखै छियै? हाँ। ओपर चढ़ि के कूदि जाउ। गाछी से ऊपर मे कूदबै? हाँ। अहाँके नीक लागतै ने? देखैत रहियौ अहाँ नहि, अखनी हम मरि गेलियै पर चढ़ि कऽ कूदि गेलियै, हार पाँच टूटि जेतै, अहाँके नीक लागत? एको दा अहाँ कहै छियै जे नहि चढ़ू, हार पाँच टूटि जायत। चढ़ू ना। लिअ ने, अखनी तऽ मरि जेबै ने अहाँके सामनेमे हम। मरि जाउ। अहाँ नहि प्यार करबै तऽ कसम से मरि जेबै गाछी पर चढ़ि मरू कऽ। ने तऽ। लिअ ने, अहाँके नीक हैत ने? हँ, नीक। तऽ लिअ ने, ठीके छै, नहि कोनो बात। गो केना कऽ मरबै गो? गो बागो एको दा नहि कहै छै जे घुरि जाउ। बड़ी मोटका गाछी छै, एहिपर केना कहलियै चढ़ै लए तऽ? आँय? जेना के चढ़े के चाही। गो बाय बाय। बाय बाय। एको दा कहियो ने उतरि जाउ। चढ़ू ने। चढ़ै तऽ छियै, एको दा कहै छै उतरि जाउ। गौ बा, जाइ छी। हँ। कहियो ने उतरि जाउ, एगो मर जाम। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।